आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरैक। आजुक दिन हमरा सब जाहि अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ, ई अध्याय थिक 5 अध्याय, तकर 19 पदसँ लऽ कऽ आगू 47 पद धरि हमरा लोकनि अध्ययन करब। तैँ देखियौक एहि अध्यायक किछु मुख्य विषय वस्तुके। आब हमर प्रभु यीशु स्वयं के एहि विषय के 3 बातक लेल जा रहल छथि, अर्थात आध्यात्मिक विषय में विशेष रूपे ओ रुचि लऽ रहल छथि। तहन एहि बातक विद्वान सब कहैत छथिन कि जँ हमरो सब आध्यात्मिक बात में विशेष रूपे रुचि लेब तऽ परमेश्वरक महिमा के बड्ड नजदीकी सँ बुझि सकलहुँ हेँ। तहन आउ परमेश्वरक जे दावा अछि हुनक दावाके हमरा लोकनि देखब। प्रभु यीशु मसीह एहि पदक कहैत छथि, हम अहाँसँ सच सच बाजि रहल छी, पूत स्वयं किछु नहि कऽ सकैत छथि, ओ मात्र वएह करैत छथि जे ओ पिता हुनका कहैत छनि। किएक तऽ जाहि काजक पिता करैत छथि, पूत सेहो ओहि काजक ओहि रीतिसँ करैत छथि। जब हम 19 पदक देखबै तऽ ई पदमे प्रभु यीशु मसीह स्वयं के परमेश्वर पिताक एकलौता पुतक रूपमे साबित कऽ रहल छथि। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ लिखल गेल छै। प्रभु स्वयं अपना मुखसँ, अर्थात प्रभु यीशु मसीह स्वयं अपना मुखसँ एहि बातक एहिठाम ग्रहण करैत छथि, अभिव्यक्ति करैत छथि कि हम वएह करैत छी जे काज हमर पिता करैत छथि। एतबे नहि, जँ अहाँ आखिरी संदर्भके देखबैक तऽ एहिठाम बतायल गेल छैक जे हम वएह करैत छी जेना हमर पिता करैत छथिन, आ ओतबे नहि ओहि रीतिसँ सेहो हम करैत छी जाहि रीतिसँ हमर पिता करैत छथि। एहिठाम बड्ड परिष्कृत भाषामे एहि बातक दावा कयल गेल छैक कि ओ पिताके पूत थिकाह, अर्थात प्रभु यीशु स्वयं परमपिता परमेश्वर के पूत छथि। एहि बातक एहिठाम प्रयुक्तिकरण होइत अछि। तकरा बाद एहिठाम पिता आ पूतक मध्य मधुर संबंधक अभिव्यक्ति के सेहो हमरा लोकनि देखैत छी। प्रभु यीशु मसीह के पापक क्षमाक अधिकार सेहो भेटल छनि, इहो बातक हमरा लोकनि एहि अध्याय में देखैत छी। आ तकरा बाद ओ बात एहि बातक दिस इशारा करैत अछि कि हम के थिकहुँ हेँ। सोझ भाषा में जँ हमरा लोकनि कही तऽ प्रभु यीशु मसीह ओहि बातक एहिठाम बता रहल छथि, बा एना कहियो कि ओहि बातक गहराईके एहिठाम खूब नीकसँ अभिव्यक्त कऽ रहल छथि। पिता पूतसँ प्रेम करैत छथि आ जे जे काज ओ स्वयं करैत छथि ओहि सभक ओ पूतक देखाबैत छथि। ओ यहूसँ पैघ पैघ काज देखौताह, जाहि कारणे अहाँ आश्चर्य करू। एहिठाम पिता के आज्ञाके देखावल गेल अछि। तकरा बाद प्रभु यीशु मसीह एहि बातक सिद्धिकरण करैत छथि कि हम के थिकहुँ हेँ, आ जेना पिता हमरा आज्ञा देने छथि ओही तरह हम एहि काजक कऽ रहल छी। दोसर दावाक दिस जँ ध्यान देबैक तऽ एहिठाम 21 पदक देखियौ, जेना पिता मुअल लोकक उठाबैत छथि और जियाबैत छथि, ओही तरह पुतो जिनका चाहैत छथिन हुनका जियाबैत छथिन। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयं के पिता के पुतक रूप में अभिव्यक्त कऽ कऽ सिद्ध कऽ कऽ दावा कऽ कऽ एहि बातक बताबैत छथि कि हमरोमे वएह शक्ति अछि जे हमहूँ मुअल लोकके उठा सकैत छी वा हुनका जीवन दान दऽ सकैत छियनि। एहि बातक सिद्धीकरण पवित्र पोथी बाइबिलमे भेल छैक जे प्रभु यीशु मसीह मुअल लोकक सेहो जियाबैत रहथि। जेना हमरा लोकनि पछिला अध्यायमे एहि बातक देखलहुँ जो एकटा उच्चाधिकारीक पूतके जिया देलखिन। एहि बातक एहिठाम सिद्धीकरण होइत अछि। प्रभु यीशु मसीह जे दावा करैत छथि कि हम पिताक पूत थिकहुँ हँ, तकरो हमरा लोकनि एहिठाम पूर्ति होइत देखैत छी। ओ जीवनदाता छथि। जँ हमरा लोकनि जीवन चाहैत छी तऽ प्रभु यीशु मसीहक लग आबि सकलहुँ हँ। आब अहाँके मनमे विचार होइत कि जीवन तऽ हमरा भेटले अछि, आब कोन जीवन हमरा भेटत? हमर भाय बहिन, हमरा सब जे जिंदगीके लऽ कऽ एखन एम्हर ओम्हर चलि रहल छी, ई हमरा सभक आत्मिक जीवन नहि अछि। प्रभु यीशु मसीह भरपूरीके साथ आत्मिक जीवन देबाक लेल एहि संसारमे आयल छलाह। आब हमरा सब प्रभु यीशु मसीह के तेसर दावा के देखब। तकरा छोड़ि कऽ पिता और केकरो न्याय नहि करैत अछि, मुदा ओ न्याय करबाक सबटा भार पुतक सौंप देने छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता स्वयं न्याय नहि करताह, मुदा न्याय करबाक भार ओ अपन पूतके दऽ देने छथि, जे पूत प्रभु यीशु मसीहक रूपमे हमरा सभक सन्मुखमे प्रकट भेलाह। एहि शब्दक अर्थ बड्ड नीक रीतिसँ यूहन्ना एहिठाम अभिव्यक्त कयने छथिन। ओहि सभटा काजक बता रहल छथि जे काज प्रभु यीशु मसीह अपन देही धारणक अवस्थामे कयने रहथि। हमर भाय बहिन, एहि बातक सेहो अहाँ एहिठाम बुझि सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। प्रकाशनक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 11 पदमे सेहो एहि बातक ऊपर बड्ड नीकसँ प्रकाशन कयल गेल छैक। प्रभु यीशु एहिठाम स्वयंके पिताक समकक्ष होयबाक दावा करैत छथि। कारणे ई बात बड्ड सत्यक रहैक, किएक तऽ ओहि सभटा बातक अधिकार प्रभु यीशु मसीहके पिताक दिससँ भेटल रहनि, जाहिसँ सभ केओ जानैक कि पिताक आदर करैत छथि, ठीक ओही तरह पुतोक आदर करैक। जे पुतक आदर नहि करताह ओ पिताक आदर सेहो नहि कऽ सकैत अछि। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम हमरा लोकनि 23 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देखियौ 23 पदक। इएह हुनक ओहि दिनक दावाक मूल बात अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक दावा करैत छथि जे ओ पिताके पुत थिकाह। एहि बातक बड स्पष्ट रीतिसँ यूहन्ना अपन पोथीमे लिखैत छथि। हमर भाय बहिन, जेना हम आरम्भेसँ बाजि रहल छी कि यूहन्ना सभटा बातक बड स्पष्ट जकाँ बताबैत छथि, जाहि बातक विषयमे हमरा सभक जानकारी रखबाक चाही। तेसर हुनक दावाक देखबेक ओ थिक जाहि बातक अहाँ पद 24 मे देख सकैत छी। आब अहाँ सब बड सच सच बाजि रहल छी जे मनुख हमर वचनक सुनि कऽ हमर पठाबऽ वाला पर विश्वास करैत छथि, अनंत जीवन हुनके छनि। हुनका ऊपर दंडक आज्ञा नहि होइत अछि। ओ मृत्युके पार कऽ कऽ जीवनमे प्रवेश पाबि चुकल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयंके सम्पूर्ण ईश्वरताके रूपमे प्रकट करैत छथि। जँ अहाँ एहि पदक विश्लेषण करबै तऽ पायब कि एहि पदमे ओ बता रहल छथि कि ओ स्वयं प्रभु छथि, अर्थात स्वयं प्रभु एहि संसारमे अहाँक सन्मुखमे विराजमान छथि। हमर भाय बहिन, ओ कहैत छथिन कि जे केओ हुनकासँ प्रेम राखैत अछि, अनंत जीवन हुनके छनि। अब हुनका ऊपर दंडक आज्ञा नहि छनि। वर्तमान कालमे आ भूतकालमे एहि बातक भविष्यवाणी सेहो भेल रहैक। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक अगन आगमन भऽ गेल अछि। सम्पूर्ण प्रदेश एहि बातक देख रहल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहक महिमाक विहंगम दृश्यक देख रहल छथि। मुदा ओहिमे सँ बहुत केओ एहनो छलाह जे एहि सभटा बातक देखलाक बादो हुनका पिताक पुतक रूपमे स्वीकार करबाक लेल तैयार नहि रहथि। तेँ अनंत जीवनक बात जँ अहाँ बजैत रहत तऽ के हुनका ऊपर विश्वास करतीक? वएह लोग जे हुनका एहि बातक ऊपर मानैत छलखिन कि पिताके पूत छथि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि सबटा अधिकार पिता हुनका दऽ देलखिन आ एहि न्यायक कथा सेहो एहिठाम अभिव्यक्त कयल गेल छैक। मुदा महत्वपूर्ण कथा तऽ इएह थिक जे प्रभुक ऊपर विश्वास जे करैत छथि आओर अपन मनक भावनाक एहिठाम गम्भीरतासँ नहि लैत छथि, वएह प्रभुक वचनक बुझताह आ दोसर केओ नहि बुझि सकैत छथि। मत्ती 11:28 मे एहि बातक ऊपर सेहो अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकल छी। प्रभु यीशु मसीह दावा करैत छथि, ओहि दावाक एहिठाम सिद्ध ओ कऽ रहल छथि। आब प्रभु अपन दावाक अधिकारक बाद एहिठाम एकटा महान वक्तव्य दऽ रहल छथिन। हम अहाँसँ बड्ड सच सच कहैत छी, ओ काल आबि रहल अछि आ आब ओ काल आबि चुकल अछि जहन मुअल मनुख परमेश्वरक पुतक शब्द सुनताह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक सिद्धिकरण कयलथि। तऽ अहाँ पुछबै जे कोना कऽ कयलथि? मुअल लोकके जहन ओ जिया देलखिन तहन हुनका शब्द आबि गेलनि आ हुनक जहन जिनगी फेर हुनका भेटलनि तहन ओ परमेश्वरक स्वरक सुननाइ, हुनक वचनक सुननाइ आरम्भ कऽ देलखिन। एहि तरह प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरताक सिद्धि करैत छथि आ दोसर दिस ओ अपन दावाक सेहो पूरा करैत छथि। एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। अहाँ ई सुनि कऽ आश्चर्य नहि करब जे किएक तऽ ओ काल आबि रहल अछि, मुदा जहन कब्बरमे पड़ल मनुख हुनक शब्दक सुनतैक आ बाहर चलि अयतैक। यहू बातक सिद्धिकरण प्रभु यीशु मसीह अपन जिनगीमे कऽ चुकल रहथि। हमर भाय बहिन, ई बात विश्वासक ऊपर अछि कि जँ अहाँ विश्वास करैत छी तऽ होइत आ जँ नहि करब तऽ नहि होइत। एकर की अर्थ भेल जहन ओ कहैत छथि जे ओ घड़ी आबि रहल अछि, मुदा आबि गेल अछि? तहन अहाँ 28 पदक जँ घोषणा कऽ रहल छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि जायब। 28 पदमे एहि बातक घोषणा खूब स्पष्ट जकाँ भेल अछि। प्रभु चंगाई करऽवला, प्रभु शांति प्रदान करऽवला ओ महान परमेश्वर थिकाह। एहि बातक सेहो एहिठाम घोषणा होइत हमरा लोकनि देखैत छी। तेँ प्रभु एहि दुनू पदमे पृथक पृथक अभिव्यक्तिके देने छथि। ओ काल आबि रहल अछि जहन सब मुअल मनुखके मृतकमे सँ जियाबल जैतनि, जे पिता स्वयंमे जीवित राखैत छथि, ओही तरह ओ अपन पुतक अधिकार देने छथि, जे ओ अपन अधिकारक राखैत छथि। ओ हुनका न्याय करबाक अधिकार देने छथिन, किएक तो मनुखक पुत थिकाह। एहि बातक अहाँ 26 आ 27 पदमे देख सकैत छी। यैह भेल हुनक मानवीय गणनाक वाचा, मुदा एहिठाम अहाँ देख सकैत छी कि हुनक ईश्वरत्वक वाचाक एहिठाम ओ प्रकट करैत छथि। हमर भाय बहिन, तैं हम अहाँके बेर बेर बाजैत छी कि यूहन्ना अपन सुसमाचार में प्रभु यीशु मसीह के पैघ पैघ बातक बड्ड सरल, विनीत आ महान भाषा में राखि देने छथिन, जाहिसँ जे केओ महान विद्वान छथि हुनको आ जे बहुत कम पढ़ल लिखल छथि हुनको आ जे केओ पढ़ल लिखल नहि छथि हुनको एहि बातक ज्ञान भऽ जेतनि सुनि कऽ, किएक तऽ श्रीमान यूहन्ना बड्ड सरल भाषाक प्रयोग कयने छथिन। प्रभु यीशु मसीह जीवन दिअवला प्रभु थिकाह। ओ दोसर बेर एहि दुनियामे न्यायी बनि कऽ अबैया छथि। नीक भाषामे जँ अहाँ कहबै तऽ ओ थिक प्रभु एहि संसारक न्याय करऽक हेतु संसारमे अबैया छथि। जे भलाई कयने छथि ओ जिनगी पुनरुत्थानक लेल जीवित भऽ जेतैक आ जे बुराइ कयने छथि ओ दण्डक पुनरुत्थानक लेल जी उठतैक। एहि बातक एहिठाम प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथिन। हम स्वयंसँ किछु नहि कऽ सकैत छी, जेना सुनैत छी ओही तरह न्याय करैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन पिताक दिस इशारा करैत छथि कि हमरा जेना पिता कहैत छथिन ओही तरह हम न्याय करैत छी। हमर भाय बहिन, प्रभुक न्यायसँ केओ नहि बाँचि सकैत अछि। जँ अहाँ पाप कयने छी तऽ अहाँके पाप भोगैएटा पड़त, किएक तऽ ई बात परमेश्वरक वचनमे लिखल अछि। मुदा पापक क्षमा अछि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेबैक। एहि तरह प्रभु यीशु मसीह एहि संसारमे एहि द्वारे आयले रहत वा एना कहियो हुनका पठावले गेल रहनि जाहिसँ सब पापी मनुख जे छथि ओ परमेश्वरक शरण आबि कऽ अपन पापसँ क्षमा पाबैक। हमर न्याय सत्यक थिक, किएक तऽ हम अपन नहि, मुदा हम अपन पठाबऽवलाक इच्छा पूरा करैत छी। एहि बातक 30म पदमे अहाँ देख सकैत छी। प्रभु स्वयं कहैत छथि कि हम अपन नहि, मुदा हम अपन पठाबऽवलाक इच्छा पूरा चाहैत छी। प्रभु एहिठाम अपन अधिकारक अपन पिताक अधिकारसँ मिला कऽ कहैत छथि। ई हुनक दैहिक बन्धनक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ दैहिक बन्धनक कारणे ओ एहि बातक सम्मिलित अवस्थामे अभिव्यक्त करैत छथिन। हमर भाय बहिन, पापक कारणे हमरो सब परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छी आ तरह तरहक अभिव्यक्ति दऽ कऽ स्वयंके सन्तुष्ट करैत रहैत छी। तहन एहिसँ किछु आत्मिक लाभ नहि अहाँके होइत, नहि हमरा भऽ सकैछ। हमर भाय बहिन, सत्य आ न्याय परमेश्वरके थिक, तेँ हमरो सब एहि बातक एहिठाम प्राप्त कऽ सकलहुँ हेँ। अपन जीवनक आगाँ बढ़ाबी, बस जँ अहाँ स्वयं अपन गवाही देब तऽ हमर गवाही सच्चा नहि होइत। आर एक छथि जे हमर गवाही दैत छथि, आ जे गवाही ओ दैत छथि ओ सच्चा अछि, तकरा विषयमे हम जानैत छी। 31 आ 32 पदमे एहिठाम प्रभु यीशु मसीह परमेश्वर पिताक दिस इशारा करैत छथि कि ओ हमर पिता हमरा विषयमे गवाही दैत छथि, जे हमरा एहि संसारमे पठौने छथि। पवित्र शास्त्रक माध्यमसँ प्रभु यीशु मसीहक गवाही देवल जा रहल अछि। पवित्र शास्त्र एहि बातक शिक्षा दैत अछि, जहन ओ 2 आ 3 आदमीक मुँह जहन प्रभु गवाही दैत अछि तहन ओ तथ्य सच्चा अछि। एहिठाम ओ मनुखक गवाहीक दिस इशारा नहि करैत छथि। एहिठाम ओ परमेश्वर पिताक गवाहीक दिस इशारा करैत छथि, जाहि बातक विषयमे उल्लेख पवित्र पोथी बाइबिलमे भेटैत अछि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहक जन्म लेलासँ बहुत पहिनहिए एहि बातक घोषणा भऽ चुकल रहैक कि स्वयं पिता परमेश्वर देही धारण कऽ कऽ एहि संसारमे अबैया छथि। अहाँ यूहन्नासँ पुछबनि तहन अहाँ एहि बातक बुझि जायब। एहि बातक अहाँ 33म पदमे देख सकैत छी। तहन आउ एहि पदक देखियौ। अहाँ यूहन्नासँ पुछबनि वा पुछने छलहुँ हेँ आ ओ सत्यक गवाही देने रहथि। एहिठाम प्रभु कहैत छथि कि यूहन्ना बपतिस्मा दाता हमर गवाही क दैत रहथि, मुदा ओ सच्चाई और पवित्रताक दिस इशारा करैत अछि। हम अपना विषयमे मनुखक गवाही नहि चाहैत छी, मुदा एहि द्वारा हम अहाँके एहि बातक बता रहल छी जे हम अहाँक उद्धार हुएक। प्रभु यीशु मसीह एहिठाम विशेष रूपे चिन्तित छथि कि मनुख जातिके उद्धार हुएक। तहन एहि चिन्तनशीलताक जँ अहाँ विशेष रूपे देखबै तऽ पायब कि मनुख जातिसँ हुनका कतेक प्रेम रहनि। तैँ ओ चिन्तित भऽ कऽ कहैत छथि कि हमर मनसा अछि कि सब मनुख जातिके उद्धार हुएक। एहि बातक अहाँ 34म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। ओ बड ऊँच गवाही अपना विषयमे चाहैत छथि। ओ मनुखक गवाहीक महत्व ओतेक नहि दैत छथिन। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक दिस सेहो इशारा कऽ रहल छथि कि प्रभुसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ संसारमे नहि छथि। अर्थात जँ हमरा सब मनुखक ऊपर विश्वास आ भरोसा राखैत छी तऽ ई बात नीक नहि अछि। 37सँ लऽ कऽ 39म पदमे पिताक विषयमे ओ बाजि रहल छथि। वएह हमर गवाही देने छथि। अहाँ नहि तऽ कहियो ओकर शब्दक सुनलहुँ हेँ आ नहि हुनक रूपके सेहो अहाँ सब देखलहुँ हेँ। अहाँ हुनक वचनक अपन हृदयमे स्थिर नहि राखैत छी, किएक तऽ हुनका पठौने छथि। हुनका पर अहाँ विश्वास व्यक्त नहि करैत छी। अहाँ पवित्र शास्त्रमे खोजैत छी, किएक तऽ अहाँ बुझैत छी जे ओ अखन धरि नहि अयलाह। एहि बातक एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हुनका सभक विश्वास बड कमजोर भऽ गेल रहनि। विश्वासक कमजोरीके कारणे कहियो कहियो हमरो सब एहि तरहक व्यवहार करैत रहैत छी। हुनकामे अनन्त जीवन भेटैत अछि। इएह पवित्र शास्त्र हमरा सभक सिखाबैत अछि वा गवाही दैत अछि। यूहन्नाक लिखल सुसमाचारमे एहि बातक पूर्णता होइत अछि कि स्वयं पिता परमेश्वर मनुखक मध्यमे आबि कऽ डेरा देलखिन आ हमरा सभक मध्यमे रहि गेलखिन। एहिठाम प्रभु यीशुक विषयमे आ पवित्र शास्त्रक गवाहीक विषयमे हमरा लोकनि देख रहल छी। एहिठाम प्रभु बता रहल छथि, मुदा ओ स्वयंकेँ नम्र बना रहल छलाह, ई बुझि कऽ नहि जे लोक सभ हुनका मानैक, मुदा एहि दुआरे जे पिताक आज्ञा हुनका भेटल रहनि। हमर भाय बहिन, हमरो सभक जरूरत अछि कि अपन अपन जिंदगीमे नम्र बनि कऽ संसारिकतामे रही। जँ हमरा सब गवाहीक जिंदगी नहि बिता रहल छी, दोसराक लेल आशाक कारण आ आनन्दक कारण नहि बनि रहल छी, तऽ ई हमरा सभक लेल नीक नहि अछि। ई बात सुनि कऽ अहूँक मनमे बड्ड चोट पहुँचल होयत, किएक तऽ जँ अहाँ पवित्र पोथीक ऊपर विश्वास नहि राखैत छी। सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, हम कल जोड़ि कऽ अहाँसँ कहैत छी कि प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे स्वीकार करू। हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे मानू। एहिके बादो अहाँ जीवन प्राप्त कऽ लेल हमरा एहिठाम नहि आबऽ चाहैत छी। प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन ईश्वरत्वक विषयमे बता रहल छथि। ओ कहैत छथि कि ई सब बात जानलाक बादो जिनगीक प्राप्तिक लेल अहाँ सब हमरा एहिठाम नहि आबैत छी। 40 पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। पवित्र शास्त्र प्रभु यीशुक गवाही दऽ रहल छथि, मुदा लोक सब अपन अपन मानसिकताक कारणे हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथि। हम जानैत छी जे अहाँमे परमेश्वरक प्रेम नहि अछि। आ हम अपन पिताक नामसँ अयलहुँ हेँ और अहाँ हमरा स्वीकार नहि करैत छी। जे केओ आर मनुख अपने नामसँ आबैक तऽ अहाँ हुनका स्वीकार कऽ लेबनि। ई बात प्रभुके बड्ड खराब लागैत छनि। हमर भाय बहिन, ई बात बड्ड हमरो खराब लागैत अछि जहन हमरा सब परमेश्वरक स्वीकार नहि करैत छी। अब एकर अर्थ ई नहि लगायब जे हम अहाँक ऊपर पिताक सन्मुखमे दोख लगायब। अहाँक ऊपर तऽ दोख लगाबैवला मूसा छथि जिनका ऊपर अहाँ आशा लगा कऽ राखि रहलहुँ हेँ। जँ हम मूसाक ऊपर विश्वास करलहुँ हेँ तऽ हमरो ऊपर विश्वास करितहुँ, किएक तऽ मूसा हमरा विषयमे लिखने छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह दावा करैत छथिन कि मूसो एहि बातक सिद्ध कयने छथि कि मसीह एहि संसारमे अबैया छथि आ देखियौ हम अहाँक सबके बीचमे उपस्थित छी। मुदा जँ हम मूसाक लिखल बातक ऊपर विश्वास नहि करैत छी तऽ हमर लिखल बातक ऊपर वा हमर कहल बातक ऊपर अहाँ कोना विश्वास करबैक? एहि बातक 45 पदसँ लऽ कऽ 47 पदमे अहाँ देख सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, बड्ड नीक होइत कि हमरा सब प्रभुक ऊपर विश्वास राखी आ जेना प्रभु कहै छथि तेना अपन जिनगीके चलाबी। तहन अब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।